बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब पुनः श्रेष्ठ गीता के पोथी के अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब छठम अध्याय के अध्ययन करब। हमरा लोकनि जानै छी श्रेष्ठ गीत में हमरा लोकनि प्रभु के प्रेमिका बनि कऽ हुनका खोजि रहलहुँ हेँ, अर्थात यीशु के प्रेमिका बनि कऽ हमरा लोकनि हुनका खोजि रहल छियनि। तहन आजुक अध्ययन हमरा सब छठम अध्याय के पहिल पद के पढ़ि कऽ आरम्भ कऽ रहल छी। कने हमरा संगे अहूँ ध्यान दियौक। पहिल पद में एहि तरह बतायल गेल अछि, हे स्त्री में परम सुंदरी, अहाँक प्रेमी कतऽ गेलाह, अहाँक प्रेमी कतऽ चलि गेलाह जे हम अहाँक संगे हुनका खोजबाक लेल निकलब। श्रेष्ठ गीतक पोथी छठम अध्याय के एक पद। एहिठाम एक पद एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि कि यरूशलेमक दोसर स्त्रीगण, दोसर युवतीगण एहि युवतीके हुनक प्रेमीके खोजबामे सहायक बनबाक लेल, सहायता करबाक लेल तैयार भऽ रहल छली। अर्थात दोसर गपमे हम बाजि सकै छी कि ओ सब लगभग हुनका मदद करबाक लेल तैयार भऽ गेल छली। यरूशलेमक स्त्री सभक अर्थात युवती सभक पहाड़ी युवतीके प्रेमीके देखबाक तीव्र इच्छा मोनमे जागृत भऽ गेलनि। यरूशलेमक स्त्री सभक अर्थात युवती सभक पहाड़ी युवतीके प्रेमीके देखबाक तीव्र इच्छा हुनका सभक मोनमे जागृत भऽ गेलनि। ओ अपन अपन मोनमे निर्णय लऽ लेली जे हमरा सब देखबनि जे ओ कतेक नीक छथि, कतेक सुन्दर छथि। ओ परम सुन्दर हेताह। ओ सब स्वयं एहि बातक अपन आँखिसँ हुनका देखबाक इच्छा व्यक्त कऽ रहल छली। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि जे केओ ओतऽ जे जेताह ओ परम प्रभुक प्रभु यीशुक हुनक सुन्दरताक अपन आँखिसँ देखतथि। प्रभु यीशु मसीह कहैत छथि जे अब जे केओ हुनका लगमे औताह ओ कहियो हुनका अपना लगसँ नहि भगौथिन। एहि बातक विश्वास यरूशलेमक दोसर स्त्री आ युवतीक लग सेहो भऽ गेल रहनि। मित्र, परमेश्वर कहियो अहाँके नहि भगौता जँ अहाँ प्रभुक खोजमे लागल छी। हमर प्रेमी अपन बाड़ीमे अर्थात बाल सहनक क्यारीमे समूहक दिस गेल छथि। जे ओ सब भेड़ा बकरी सभक चरेबाक और शोषणक फूलक वएह ठीक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक पवित्र वचन बता रहल अछि कि ओ सब अपन प्रेमी के खोजि रहल छथि ओतऽ शोषण के बारी में, जतऽ खूब नीक गुलाब खिलल अछि, खूब नीकसँ ओ फुलायल अछि ओतऽ। एहिठाम हम कहब कि ओ प्रभु यीशु मसीह के दिस इशारा भऽ रहल अछि। आगाँ तेसर पदमे एहि तरह बतायल गेल अछि, हम अपन प्रेमीके थिकहुँ हेँ आर हमर प्रेमी हमर छथि। ओ अपन भेड़ा आर बकरी सभक शोषणक फूलक बीचमे चराबैत छथि। एहि तीन पदक हम सोचैत छी कि अहाँ एक बेर आर हमरा संगे देखियौक। हम अपन प्रेमीके थिकहुँ हेँ आर हमर प्रेमी हमर इष्ट छथि, जे अपन भेड़ा आर बकरी सभक शोषणक फूलक बीचमे चराबैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि ओ दुल्हाक खोज पता लगा रहल छथि, अर्थात हुनका अपन प्रेमीके पता लागि गेलनि। ओ बड विह्वल भऽ रहल छथि, मुदा अन्दरसँ सन्तुष्ट सेहो भऽ रहल छथि कि आब हमरा हुनका देखऽके अवसर भेट रहल अछि। आब हम कनिके बाद हुनकासँ दर्शन करब, हुनकासँ भेंट करब। आर ओ सब मने मन खूब आनंदित भऽ रहल छली। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर प्रभु यीशु मसीहसँ संतुष्ट छथि। ओ बजलाह, ई हमर प्रिय पुत थिकाह, हिनक बातक सुनू। लूकाक रचित सुसमाचार 9 अध्याय के 35 पद एहि बातक कहैत अछि, ई हमर प्रिय पुत थिकाह, हिनकासँ हम बहुत प्रसन्न छी, अहाँ हिनक बातक सुनू। परमेश्वर अपन पुतक काजसँ संतुष्ट छथि, जाहि काजक ओ क्रूसक ऊपर पूरा कऽ देने रहथि। ओ कहैत छथि जे हम अपन युवकसँ, अपन पुतसँ बहुत बहुत प्रसन्न छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहके द्वारा मनुख जातिके भरपूरीके जिंदगी भेटा रहल छनि, भरपूरीके जिंदगी प्राप्त भऽ रहल छनि। एहिठाम बड विचित्र एकटा बात अछि, बड अद्भुत सेहो एकटा बात एहिठाम अछि जे ओ हमरा सब गोटेके हकार दऽ रहल छथि। अहाँक गर्दन दाऊदक गुम्मट जकाँ अछि जे इसराइलक लेल बनल अछि आ जकरा ऊपर हजारों ढाल टाँगल अछि, आ ओ हमरा ठाढ़ सुखबीर छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर अपन बचपन में ओहि बातक बता रहल छथिन जाहि बातक सिखनाइ बड़ जरूरी भऽ जाइ छै। हमरा संगे एक बेर देखियौक, अहाँक गर्दन दाऊदक गुम्मटक जकाँ अछि जे इसराइलक लेल बनल अछि आ जकरा ऊपर हजारों ढाल टाँगल अछि, ओ सबटा ढाल सूरवीरक अछि। अहाँ दुनू वक्षस्थल ओकरा लगा सकै छी, अर्थात अपन जिह्वाके जुड़ा सकै छी, अपन नयनके जुड़ा सकै छी, किएक तऽ प्रभु अहाँक संगे छथि। एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम एहि पदमे भऽ रहल अछि। जाबे धरि दिन ठंडा नहि भऽ जाइक आर छाया नमहर भऽ कऽ मिट नहि जाइक, ताबे धरि हम शीघ्रतासँ गन्धरसक पहाड़ और लोबानक पहाड़ी पर चलि जायब। एहि बातक हमरा लोकनि आगाँ एहि पदमे एहिठाम देखैत छी। पवित्र वचन एहि बातक सिखा रहल अछि, तकरा हमरा लोकनि एहिठाम सीख रहल छी। हे हमर प्रिय, आगाँ देखियौ वचन कहैत अछि कि हे हमर प्रिय, अहाँ सर्वांग सुन्दरी छी, अहाँमे कोनो खोट नहि अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि पिता अपन भक्तक दिस इशारा कऽ रहल छथि, प्रेमी अपन प्रेमिकाक दिस इशारा कऽ रहल छथि कि हे हमर प्रिय, अहाँ सर्वांग सुन्दरी छी, अहाँमे कोनो खोट नहि अछि। अध्याय छठमक लग जहन हमरा लोकनि आबै छी तऽ 4 पद एहि बातक कहैत अछि, हे हमर प्रिय, अहाँ कतेक नीक जकाँ छी, अहाँ कतेक नीकसँ हमरा खोजि रहल छी। एहि तरहक बात प्रभुक हृदयसँ, प्रभुक मोनसँ, प्रभुक मुखारबिन्दसँ निकलैत अछि, जाहि बातक हमरा लोकनि अखन एहिठाम पढ़लहुँ हेँ। अहाँ यरूशलेमक सन्मुखमे सुन्दर छी आर पताकाक फहराबैत सोनाक तुल्य अहाँ खूब नीक छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन एहि बातक दिस इशारा कऽ रहल अछि कि हमरा सब अपन अपन प्रभुक लगमे आबि कऽ अपन अपन आँखिसँ अपन बातक देख सकै छी। अपन आँखि हमरा दिससँ फेर लिअ, किएक तऽ ओहि बातसँ हम घबराबै छी। अहाँक बाल एहन बारीक झुण्डक जकाँ अछि जे गिलादक ढलान पर लेटल देखाइ पड़ैत अछि। अहाँक दाँत एहन भेड़ाक झुण्डक समान अछि जिनका स्नान कराओल गेल हुएक, ओहिमे सँ प्रत्येक जुड़वा बच्चा दैत अछि जिनकामे केकरो साथी नहि मुअल अछि। एहि तरह परमेश्वरक पवित्र वचन बताबैत अछि कि जहन अहाँक जोड़ी परमेश्वर जोड़ैत छथि, जहन अहाँक रक्षा रखवाली परमेश्वर करैत छथि, तहन अहाँक केओ किछु बिगाड़ि नहि सकैत छै। अहाँक कपोल अहाँक लटक नीचाँमे अनारक फाँकक जकाँ देखाइ पड़ैत अछि। ओतऽ एहि तरहसँ हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर बता रहल छथि कि अहाँ जहन अपन प्रभुक संगे एकटा प्रेमिकाक जकाँ व्यवहार करनाइ आरम्भ कऽ दैत छी तऽ परमेश्वरक नजरिमे अहाँ बड नीक देखाइ पड़नाइ आरम्भ भऽ जाइत छी। ओतऽ 60 रानी सब आ 80 रखनी सभक एहिठाम बतायल गेल अछि जे सब कुमारी छली। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर बता रहल छथि कि परमेश्वर हुनका बड प्रेम करैत छनि जे हुनका हृदय में, अर्थात परमेश्वरक अपना हृदय में खूब स्पष्टताक साथ स्थान दऽ दैत छथि। मुदा हमर कबूतरी हमर निर्मल अद्वैत अछि, अपन मेक एकलौती, अपन जिंदगीक दुलारी अछि। बेटी सब हुनका देखलनि और धन्य कहलनि, रानी सब आ रखनी सब हुनका देख कऽ प्रशंसा कयलथि। एहि तरह हमरा लोकनि एहि बातक श्रेष्ठ गीतक पोथी 6 अध्याय 4 पद सँ लऽ कऽ 9 पद मे देखै छी। अहाँक सुन्दरता चनरमाक कलाक जकाँ अछि, हे हमर प्रेमी। आगाँ देखियौ, कहै छथि कि अहाँक सुन्दरता चनरमाक कलाक जकाँ अछि, हे हमर प्रेमी, अहाँ हमरा लग चलि। प्रभुक दास ओहि सुन्दर नगरीक एकटा ऐतिहासिक संकेत दऽ रहल छथि। ध्यान दियौ, हमरा लोकनि अब एहिठाम कने यरूशलेम नगरी के ऐतिहासिक सुन्दरताक दिस ताकैत छी तऽ जे नजरिया देवल गेल अछि ओ तऽ प्राचीन नगरी के विषयमे जे बतायल गेल अछि ओ कतेक नीक छलैक तकरा विषयमे हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे एकटा झलक देखैत छी। एकटा रूपान्तरक छल, अर्थात ओ बड नीक आ बड सुन्दर नगर छल। कालान्तरमे इसराइली राजाक इतिहासक एहिठाम एहि विधिमे एहि तरहसँ ओहिठाम स्थापित होइत हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। ओहि नगरक सुन्दरता आओर वैभव कालान्तरमे कमजोर भऽ जाइत अछि। ध्यान दियौक, ओहि नगरीके सुन्दरता आर वैभव कालान्तरमे कमजोर भऽ जाइत अछि। तैँ उपमा देवल गेल अछि जे बजनिहार जे छथि आजुक दिनमे खूब जोरसँ बाजि रहल छथि, काल्हि ओ नहि बजताह, किएक तऽ काल्हि ओ वृद्ध भऽ जेताह। एहिठाम शारीरिक दशाके विषयमे, अवस्थाके विषयमे बतायल गेल अछि। आजुक दिन अहाँ जवान होयब, काल्हि अहाँ वृद्ध भऽ जायब। तहन जवानीके अवस्थामे जाहि रीतिसँ अहाँ बाजि सकै छी ओहि रीतिसँ अहाँ अपन वृद्धावस्थामे नहि बाजि सकलहुँ हेँ। अर्थात परमेश्वर मनुक्खके सावधान कऽ रहल छथि कि अहाँ वृद्ध भऽ जायब, अहाँक बोली कमजोर भऽ जायत, अहाँक देही कमजोर भऽ जायत। तैँ अपन प्रभुके प्रेमिका बनि कऽ एहि संसारमे जीवित रहू जाहिसँ हुनका नजरीमे अहाँ सैद घड़ी जवानी रही। ओ अपन प्रेमिकाक बड़ाइ कऽ रहल छथि। आगाँ हमरा लोकनि देखै छी ओ अपन नगरीक दिस ताकि रहल छथि, किएक तऽ परमेश्वर आजुक दिन हुनका कहलनि, अहाँ युगानुयुग एक्के समान छी। एहिठाम प्रभु परमेश्वरक दिस इशारा भऽ रहल अछि कि अहाँ हे प्रभु परमेश्वर युगानुयुग एक्के समान छी। हमरा लोकनि नेन्हाक जन्म होइत देखैत छी, हमरा लोकनि नेन्हाक बढ़ैत देखैत छी, हमरा लोकनि लोकक वृद्ध भऽ कऽ मुएत सब दिन देखैत रहैत छी। ई कोनो नव घटना नहि थिक, मुदा एहि घटनासँ हमरा सब गोटेक सिखबाक अछि कि हमरा सब जेनाकि मायके कोखिसँ एक दिन एहि संसारमे एहि धरती पर अयलहुँ हेँ, ओही तरह हमरा लोकके एहि धरती पर सँ एक दिन जायके अछि। तैँ प्रभुके प्रेमिका बनि कऽ हमरा सब गोटेके अपन अपन जिनगीके बसर करबाक अछि। के ई छथि जिनक शोभा मोरक जकाँ अछि? एहिठाम हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके सुन्दरताके दिस देख रहल छी। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि कि ई के छथि जिनक शोभा मोरक जकाँ अछि, जे सुन्दरतामे चन्द्रमा और निर्मलतामे सूरुज और पताक जकाँ कहाबैत सोनाक तुल्य भयंकर देखाइ पड़ैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर ओहि बातक बता रहल छथि जे एहिठाम कलीसियाक पर अर्थात विश्वासी मंडली पर आजुक दिन लागू होइत अछि। एहिठाम मंडलीके ऊपर ई बात लागू भऽ रहल अछि कि अहाँ सब किएक नहि विजयी पताका लऽ कऽ अपन अपन जिंदगीमे आगाँ जाइत छी। पहिल थसलोनिकोक पोथी 4 अध्याय आ तकर 16 पद एहि बातक कहैत छी, किएक तऽ परमेश्वर अपने स्वर्गसँ उतरताह, ओहि कालमे ललकार और प्रधान स्वर्गदूतक शब्द होइतिक और परमेश्वरक तुरही फूकल जेतेक, और जे मसीहमे मुलाह ओ प्रथम जी उठताह। एहि बातक हमरा लोकनि पहिल थसलोनिकोक पोथी 4 अध्याय आ तकर 16 पदमे देखैत छी। मुदा स्मरण राखब, ओ अपने के बजताह, किएक तऽ हुनक उपस्थिति एहिठाम पराकाष्ठाक दिस मनुख जातिके लऽ जाइत अछि। अर्थात विपरीत परिस्थितिमे, प्रतिकूलात्मक परिस्थितिमे एहि बातक देखनाइ ओतऽ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। एहिठाम हमरा सब कलीसियाक सुन्दरताक बखान देखैत छी जे दुल्हा अर्थात यीशु मसीह और विश्वासी के मालिक छथि, विश्वासी के प्रेमी छथि। हमरा सब हुनक प्रेमिका बनि कऽ अपन अपन बातक अपन प्रभुक नजरीमे राखि सकलहुँ हेँ। ओ अपन स्मरणार्थ एहि बातक बता रहल छथि जे बड़ नीक आ बड़ सुन्दर थिक। अर्थात प्रेमिकाक अपन प्रेमीके लेल दुल्हिनके अपन दुल्हाके लेल तैयारी करबाक अछि, किएक तऽ हमरा आर अहाँके प्रभुसँ भेंट करबाक अछि। ई बात सुनिश्चित भऽ जाइ छै। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जे केओ एहि तरहक तैयारी अपन जिंदगीमे नहि कऽ रहल छथि, हुनकासँ गलती भऽ रहल छनि। हुनका एहि रीतिसँ तैयारी करबाक अछि। हम अखरोटक बारीमे उतरि गेलहुँ हेँ जे तराईके फूलक देखी आर देखी जे दाखलतामे कली सब लागल अछि और अनारक फूल खिलल अछि कि नहि। हमरा पता सेहो नहि छल जे हमर कल्पना हमरा ऊपर राजकुमारक रथ पर चढ़ देलनि। एहि बातक हमरा लोकनि आर एक बेर देखब श्रेष्ठ गीतक पोथी छठम अध्याय आ तकर 12 पद। एहिठाम एहि तरह पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हमरा पतो सेहो नहि छल जे हमर कल्पना हमरा हमर राजकुमारक रथ पर चढ़ा देलनि। हमर मित्रवर, अहाँके कल्पना साकार भऽ सकैत अछि, किएक तऽ जहन अहाँके सम्बोधन अपन दुल्हाके लेल अछि, जहन अहाँके सम्बोधन अपन प्रेमीके लेल अछि, जहन अहाँ अपन प्रभुके प्रेमिका बनि गेलहुँ हेँ, तहन परमेश्वरक महान कृपा, महान करुणा, महान दया अहाँके जिंदगीके ऊपर हैत और ओहि दयाके, ओहि कृपाके, ओहि करुणाके चिन्ह अहाँ अपन जिंदगीमे एखनो देखबैके। किएक तऽ पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर सब दिन एके समान छथि, ओ बदलऽवला प्रभु नहि छथि। मलाकीक पोथी तकर 3 अध्याय तकर 6 पद कहैत अछि कि परमेश्वर कहियो नहि बदलऽवला छथि, ओ सब दिन एके समान रहै छथिन। अपन प्रभुके, अपन उद्धारकर्ताके अपन जिंदगीके सबटा बात दऽ दियौक जे अहाँके अद्भुत काया पलट कऽ देत। किएक तऽ हुनका हाथमे, हुनका लगमे, हुनका मोनमे, हुनका हृदयमे अहाँके प्रति अपार श्रद्धा छनि। तकरा बाद हुनका हाथमे सम्पूर्ण संसारक चलेबाक अधिकार सेहो भेटल छनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अहाँके प्रेमी कमजोर मनुख नहि छथि, अहाँके प्रेमी कोनो खाली सुकुमारे नहि छथि, सुन्दरे नहि छथि, मुदा राजे नहि छथि, ओ सर्वशक्तिमान परमेश्वर छथि जे सब किछु कऽ सकैत छथि। सम्पूर्ण बातक ऊपर अधिकार हुनका देवल गेल छनि। ओ प्रभुक कलीसियाके, प्रभुक मण्डलीके एकटा सुन्दर सेवकक आवश्यकता अछि, तैँ ओ खोजि रहल छथि कि हुनक कलीसियाके, हुनक मण्डलीके अगुवाई जे केओ दऽ रहल छथि ओ नीक रीतिसँ छथि कि नहि। किएक तऽ सेवाक गाछी अहाँके लगेबाक अछि, सेवाक गाछीमे अहाँके अंगूर लगेबाक अछि जे नीक फलक दिस इशारा करैत अछि, आ ओकरे ठहारिमे अहाँके अंगूर तोड़ऽ पड़त, किएक तऽ ई परमेश्वरक देहीके दिस इशारा करैत अछि कि जहन अहाँ अपन प्रभुके, अपन यीशुके प्रेमिका बनि जेबैक तऽ अहाँके गाछीमे, अर्थात अहाँके जिंदगी रूपी गाछीमे तरह तरहके नीक नीक फल फड़त आ तकरा अहाँ तोड़ि तोड़ि कऽ खा सकलहुँ हेँ, आनन्दित भऽ सकलहुँ हेँ। ओहिमे तरह तरहक नीक नीक फूल सेहो लागत जे अहाँके जिंदगीके कुंदित कऽ देत, अहाँके जिंदगीके खूब नीक सुगंधसँ सुगंधित कऽ देत। अहाँ सोनाक जकाँ चमकनाइ आरम्भ कऽ देबैक। मुदा जँ ओहि गाछीमे प्रभु यीशु मसीह नहि छथि, अर्थात एहिठाम हम देहीके गप कऽ रहल छी, जँ अहाँक देही रूपी गाछीमे प्रभु यीशु मसीह नहि छथि, तहन ई सबटा गप मिथ्या भऽ जायत, ई सबटा गप बेकार चलि जायत, ई सबटा प्रयास अनेरे अप्रभावकारी भऽ जायत। मुदा एखनो अहाँक लग काल अछि, एखनो अहाँक लग समय अछि, एखनो अहाँक लग बात अछि कि अहाँ अपन प्रभुके अपन जिंदगी दऽ सकलहुँ हेँ। आब ई बात अछि कि अहाँ कतेक हुनका ऊपर विश्वास करैत छी। जे केओ हुनका ऊपर विश्वास करैत छथि ओ एहि बातक बुझैत छथि, आ जे केओ हुनका ऊपर विश्वास नहि राखैत छथि, नहि करैत छथि, ओहि बातक नहि बुझैत छथि। किएक तऽ यीशु एखनो वएह जकाँ छथि जाहि जकाँ ओ अपन देह धारणक अवस्थाक कालमे रहैत। किएक तऽ हमरा लोकनि एहि बातक जानै छी, पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर पिताके लगमे, अर्थात परम पिता परमेश्वरक लगमे जाकऽ यीशु मसीह बैसल छथि हुनक दहिना कातमे, आ ओतऽ हमरा सभक लेल ओ पितासँ निवेदन आ प्रार्थना कऽ रहल छथि। ओ खूब नीक खिलल गाछीके फल थिकाह। एहि तरह प्रेमिका अपन प्रेमीके बड़का बड़का बातक बता रहल छथि। यह बात अहाँक आओर हमर जिन्दगीमे लागू होयबाक आवश्यकता थिक, होयबाक जरूरत थिक। प्रभु यीशु मसीहके क्रूसित कयलाक बाद हुनक शिष्य सब ओहि बगीचामे बैस कऽ हुनक गेलाक बाद स्मरण करनाइ आरम्भ कऽ देने रहैत कि आब तऽ प्रभु हमरा सभक छोड़ि कऽ चलि गेलाह, मुदा आब हमरा लोकनि की करब? ओ सब बहुत दिन तक लुकायल छलाह। इतिहासकार एहि बातक बताबैत छथि। कालांतर में जहन प्रभुक आगमन हुनका सभक बीच में भेलनि, जहन प्रभु यीशु मसीह स्वयं हुनका सभक बीच में उपस्थित भेलाह, तहन हुनका सभक विश्वास भऽ गेलनि कि जे प्रभु यीशु मसीह अपन जिंदगी के काल में बाजने रहथि कि हम तेसर दिन जी उठब आर अहाँके देखाई देब, अहाँ से भेंट करब, तहन हुनका सभक विश्वास भऽ गेलनि कि प्रभु जी उठल छथि आर ओ अखनो ओतबे प्रभावकारी छथि जतेक प्रभावकारी ओहि मानव देही में छलाह। एहि तरह प्रभु यीशु मसीह के आगमन एखनो धरि बड्ड सार्थक थिक, एखनो धरि बड्ड निरर्थक ओ नहि भेल अछि आ जाबे धरि ओ दोसर बेर एहि संसार में नहि औताह हुनक आगमन कहियो निरर्थक नहि हेतैक, किएक तऽ ओ दोसर बेर अबैया छथि आ सम्पूर्ण मनुख जातिके एहिठामसँ लऽ जेबाक लेल तैयार छथि। लूकाक रचल सुसमाचार 24 अध्याय तकर 27 पद एहि बातक ऊपर प्रकाश डालैत अछि। तहन ओ मूसासँ और समस्त भविष्यवक्तासँ आरम्भ कऽ कऽ समस्त पवित्र शास्त्रसँ अपना विषयमे किएक बात अर्थात हुनका समझा देलनि। लूकाक रचल सुसमाचार 24 अध्याय तकर 27 पद एहि बातक कहैत अछि। तहन ओ मूसासँ और समस्त भविष्यवक्तासँ आरम्भ कऽ कऽ समस्त पवित्र शास्त्रमे सँ अपना विषयमे किएक बातक अर्थात हुनका समझा देलनि। आ जँ अहाँ एहि बातक बुझैत छी कि प्रभु परमेश्वर ओ छथि, जँ अहाँ एहि बातक ऊपर विश्वास करैत छी कि ओ अहाँक उद्धारकर्ता छथि, तहन अहाँ हुनक प्रेमिका बनि कऽ एहि बातक अपन जिंदगीमे स्मरण कऽ सकलहुँ हेँ, लागू कऽ सकलहुँ हेँ, हुनका अपन सब किछु मानि सकलहुँ हेँ। एहि बातक विसर्जन अहाँक जिंदगीमे एहिठाम होइत अछि आ एहि बातसँ जहन अहाँ अपन जिंदगीके विसर्जन करबैक तहन अहाँक प्रयास कहियो निरर्थक निराधार नहि हैत, किएक तऽ ओ अहाँक दुल्हा छथि। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अहाँ हुनका संगे चली, तहन अहाँक कोनो भाग्यवादी मनुख बनबाक आवश्यकता नहि थिक। किएक तऽ बहुत बेर लोक कहता, देखियौ हमरा तऽ भागेमे नहि छल तेँ हमरा नहि भेटल। एहि तरहक गप, एहि तरहक मानसिकता अहाँक मोनसँ चलि जायत। हमर मित्रवर, प्रभुक वचन एकटा गाछीक जकाँ अछि, जाहि गाछीमे तरह तरहक नीक नीक फूल आ फल खिलल अछि, फड़ल अछि। ओहिमे सँ अहाँके तोड़ि तोड़ि कऽ खयबाक अछि जँ अहाँ हुनका ऊपर विश्वास राखैत छी। ई अधिकार अहाँके भेटत आ जँ विश्वास नहि करब तहन अहाँके ई अधिकार नहि भेटत। प्रभु यीशु जे आबि रहल छथि, जे अभैया छथि, जे हमर दुल्हा छथि, जे अहाँके दुल्हा छथि, जे कि हुनका ऊपर विश्वास राखैत छथि, तहन हुनका लेल तैयारी करू आ हुनका अपना हृदयमे स्वीकार करू। घुरि आउ, घुरि आउ, हे सुलेमानिक, घुरि आउ, घुरि आउ, जाहिसँ हम अहाँक ऊपर नजरि करी। श्रेष्ठ गीतक पोथी छठम अध्याय आ तकर 13 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम मसीहक दुल्हिनक अभिव्यक्ति अछि जे युगानुयुग प्रभु यीशु मसीहक महिमाक अभिव्यक्ति करैत अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ आब हमर बेरा भऽ रहल अछि जे हम अहाँसँ विदा ली। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।